की चलम, चलै चलै तऽ हमरा पैर दुखा गेल हन। कतेक अहाँ कंजूस छी यौ पंडीजी। आँय? अरे की भेल? किया एकोटा गाड़ी सब नहि अहाँके बुते भेल? ई नया बियाह वाला कनिया के केओ पैदल लऽ गेलै हन, देखियौ। अरे गाड़ी घोड़ा जे करबै तऽ बेकार में हम पैसा बर्बाद करबै। आँय, अरे अहाँके पता नहि है, हम जे जजमानी में जाइ छियै कतहु तऽ 5-5 कोस पैदल चलि गेलहुँ हम, बुझलियै? पंडीजी, आ गाड़ी में पैसा हम बर्बाद कथी लए करियै? फालतू में गाड़ी वाला सब 400 500 लऽ लेलक, 1000 रुपैआ। आँय, ओते रुपैआ जे संजोगि के राखबै तऽ आगे दिन काम देतै। पंडीजी, आगे दिन अहाँके काम देत, आ एखन एते जे अहाँ पैदल चलबै छी से हमरा लगैया पेट में दर्द हुअ लागल चलै चलै। अरे चलू ने, आब थोड़बे दूर रहि गेलै ने, चलू आउ आउ। आ चिंता कथी लए करै छी, चलू। केना नहि चिंता करू पंडीजी, अहाँ सनक कंजूस जे छै से केओ नहि छै। आइ दोसर जगह हमरा बियाह हेतै रहए तऽ जानै छियै, ओ जे छै से मारुति स्कॉर्पियो पर जैतियै रहए। देखी देखी देखी, पछुआ गेलियै। अरे समझैके कोशिश करियौ ने। अरे 2 गो रुपैआ बचेबै तऽ अपने बचेबै। आँय, ककरो हम किया दिए? कोनो गाड़ी वाला के किया दिए? आँय, आ हम स्कॉर्पियो करे ला जाओ कि बलोरो करे जाओ, ओहि समय फालतू के रुपैआ बर्बाद होय कन। आ जानै छियै, अखन जे पिछुलका गाँव छलै पंडीजी, ओतऽ आबै छलै तऽ सभे औरत आर हँसै छलै, कहै छलै हँ अखनी जे छै से नया बियाह भेलै हँ, आ देखू देखू ई कनिया जे छै से पैदले जा रहल छै, आ एगो रिक्शो नहि भेलै जे रिक्शासँ जैते रहए। दुनिया के चिंता कथी लए करै छी? आँय, अरे दुनिया के चिंता कखनो नहि करू, बुझलियै? ओनाहिते लोक सब हँसैत रहै, बाजैत रहै, लगमे मुँह है फटासन कहि देलक। आँय, ओकरा की जाइ है? ओ कुछ बुझै है कान? ओ सब बुझै छै नहि तऽ हम सब रुपैआ उड़बै छी तऽ नहि तऽ पंडियो जी उड़ा ले। जजमानी में लोग कमाए है कन रुपैआ बचबै लए कि उड़बै लए? केना आँय? कऽ एक तऽ पैदल जेना ई चंगेरा एते मिठाइ ठकुआ सब सब छै, हमरा भारियो लागैया। ये की भेल? सुनू ने, एते दूर जे एलियै, पेट हड़बड़ा गेलै। पेट हड़बड़ा गेल? हँ। तऽ की कहै छी? आबै छी कनि। आँय? आबै छी। कतऽसँ आबै छी? अरे कतेक अहाँके खोलि के बताउ, झाड़ा फिर के आबै छी, रुकि जाउ। झाड़ा फिर कऽ? हँ, कनि ई मोटा रखने रहब। यौ पंडीजी, हम अकेले एतऽ रहियै? कनिया काल बैसू ने, हम तुरंत गेलहुँ आ तुरंत एलहुँ। आ चिंता नहि करब, बुझलियै? ठीक छै, जाउ। कोनो चीजके तकलीफ हैत तऽ हाक पारि देब हमरा। जाउ ने। हँ, ठीक से रहब। बाप रे बाह, साला के पेटो अखन ते हड़बड़ाइ के छल हमरा। आँय, घरो पर तऽ कम से कम पहुँचे दैते तब अपन हड़बड़ैते। कोई कतौ नहि, आराम से बैस जाइ छी। बाप रे बाप, बाप रे बाह, हालत खराब कऽ देलक। सासुरमे केहन तरल तारल देलक, खाली तेल पकवला देलक। बुझै है पंडीजी सबके ई सब नहि पचै है तेलपक, तैयो खिया देलक तरुआ रे भजरुआ रे, बैगनके तरुआ तऽ कोबीके तरुआ, परवलके तरुआ, सब तरुआ ठुसि ठुसि के खियेलक। हँ, बाप रे बाप, पेट गरमा देने है। कते काल गेलै कहलकै शुद्धिकरण, अखन तक नहि एलै। एक तऽ नहि जानि केहनसँ हमरा बंठासँ बियाह भऽ गेल जे हम तऽ माथे हमर काम नहि करैए। ओनाही हमर सहेली सब बियाह रातिमे होइ छलै आ सब फोटो घीच घीच कऽ व्हाट्सएप पर दै छलै, फेसबुक पर दै छलै जे गे लालबुनिया, तोहर केहन जे छै से दुल्हा छौ बंठा गे, केना एकरा साथ रहबही गे? हमरा नहि जानि की हमरा नसीब यऽ से नहि जानि। हम तऽ भरि रास्ता अयलहुँ हन, हमरा एको रत्ती सोहाइ यऽ, एक मोन होइए जे की करू, कतऽ भागि जाउ, नहि भागि जाउ, लेकिन हम भाय बापके जे छै से मान मर्यादा लऽ कऽ जे छै से हम जा रहल छियै साथे, नहि तऽ आब हम की करब एहि बंठा साथे। कनिया यै। कनिया देखियौ सब अपन अपन केवाड़ी के खिल्ली ठोक के सुतल है घर में हैं आ हम जे है खाना मांग रहलियै हन तऽ कोई हल्लो करै है ए कनिया कनिया देखियौ देखियौ आ ई देखियौ चूल्ही के दशा खाना बुझाए बना के अपन अपन में घर ढुका लेलकै आ एतऽ खलिया बर्तन धो देलकै कहै नहि छी आ सात बेटा राम के आ एको गो नहि काम के कोई नहि देखनाहार है बुढ़वा खेलकै कि नहि खेलकै आ खाना बनै आ खा कऽ किल्ली ठोकि लै है की करू एहि घरमे की नहि से नहि जानि ई मौगी सब हमरा सबके जिए नहि देत ई चाहै नहि है कि बुढ़वा जे है खाय आ पिए तंग आबि गेली हम की करू ई सब तऽ केवाड़िए नहि खोलै है जाइ छी उधरे कोनो होटलमे खा लेब एकरा सबके आशामे रहब तऽ उपासे पड़ि जायब जाय दिअ जीता जिंदगी जे है खाइयो पर आफत कऽ देने है पुतहुआ सब खाली नाम के है सात गो लेकिन एको गो नहीं है काम के की करू एहि घरमे की नहीं से नहीं जानि हमरा कुछ नहीं फुरा रहल हन आइ रे बा एहि जंगलमे ई महिला खड़ा भऽ कऽ की कऽ रहल हन आये कनिया केकर इंतजार कऽ रहल छियै देखे नहि छथिन हम अपना दुल्हाके इंतजार करै छियै दुल्हा के हँ ओ मतलब जे दुल्हा के संगे नहि एलियै हन अहाँ हम दुल्हे के संगे एलियै हन तऽ कहाँ गेलखुन हमर दुल्हा गेलखिन हन शुद्धिकरण करै लए शुद्धिकरण हमरा कहलखिन एतै रुकू हम आबै छी शुद्धिकरण कऽ कऽ तऽ चलम दुनू तऽ हम सासुर जा रहल छियै रातिमे हमरा बियाह रहै रातिमे हँ रातिमे बियाह भेलै हन आखिर ससुरारि जा रहल आइए तब तऽ अहाँके जे घरवला बड़ नीक होतै मनपसंद है कि नहि अहाँ तेहन बात पूछै छी से हमरा तऽ करेजा टूटि कऽ चारि टुकड़ी भऽ गेल की की कहलियै आइये रातिमे बियाह भेलै अहाँ से से खुश नहि छियै से ना ओकर नाम लैते हमरा जे छै से पूरा देह जरऽ लगैया से किया की कहूँ एखने जे हम आबै छलियै रास्तामे हँ तऽ सब जतेक रहै बूढ़सँ लऽ कऽ जवान तक सब हमरा दूसै रहै देखू देखू ओतेक पाँच हाथके कनिया छै आ एतनी गो बंठा घरवला छै देखो देखो सबके ही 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 हा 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 होलो हेलो होलो होलो तेना सब पिहकारी मारे हंसै ओ यानी से अहाँके बंठा है हँ बे देखियौ तऽ कथी लए अहाँ निराश भेल छी रे अहाँके केहन से चाही से कहू की लमछर चाही कि मोटका चाही कि पतरका चाही करिकवा चाही कि गोरका चाही से कहू ई की हमरा अहाँ कहै छियै आब तऽ जेहन हमरा जे छै से बंठा सएह मिललै आब तऽ हमरा मोन होइए कि जे एखने अगर कोइ जहर देते रहए अगर हमरा मिलबो करतै जहर तऽ एते हम खा कऽ प्राण त्यागि आहा देतियै। अरे 5 रुपैआ के जहर में किया यहाँ जे है रुपैआ खर्चा करब आँय मरे के नहीं है रे यहाँ दोसर अगर चाहे छी दूल्हा से कहू हाँ दोसर दोसरो यहाँ अखन कऽ सकै छी ई अहाँ की कहै छियै दोसर दूल्हा हमरा आब कतऽसँ भेटतै अरे सही कहि रहली हन आँय? जरूरी नहीं है कि जकरा पर जे यहाँ जे मांग छुलकै तकरे यहाँ परमानेंट बनि कऽ रखियौ अखनो ओकरा जे है रिजाइन दऽ दियौ हाँ। आ चट दऽ यहाँ दोसरा कऽ लिअ रिजाइन मतलब ओकरा छोड़ि दियौ आ दोसर बियाह कऽ लू आँय? हाँ विचार कऽ कहू की मन है से की कहू कहऽ चाहै छै से हिनकासँ मोनके बात हम पूछै छी अगर हेतै कहूँ नीक तऽ कऽ लेबै एहि बंठासँ हमर जिन्दगी नहि कटैवला छै के गुनधुन गुनधुन करै छी कहलहुँ हाँ जे देखियौ माय बाप तऽ जे छै से बियाह शादी करै छै लेकिन आगेके जिन्दगी तऽ लड़की खुदे सोचै छै जे हमर केना कटतै। हाँ हाँ, सही बात, सही बात छै। तऽ इएह बात ई अपन जिंदगी खुद आदमी के खोजे के चाही जे केहन होय के चाही आ केहन नहि आ केना कटै के चाही। हाँ। तऽ इएह बात बुझथिन। आब हिनका हम की खोलि कऽ बतैयै? तऽ की चाहै छी से कहू ने, यहाँ की मनमे है? मनमे ई छै जे अगर हिनका नजरमे कोन लड़का छनि। तऽ देखियौ रे, दोसर के रहतै? आँय, हम छियै तैयार, अहाँके हाथ पकड़ै लए हम तैयार छियै। ई तैयार छथिन? हाँ। किया, हिनका बियाह नहि भेल छनि? बूढ़ भऽ गेलखिन हँ। की कहू की हमर बोलथिन ने। बुढ़िया टटके टटकी जैसा में बियाह भेल रहै, मात्र एक सप्ताह भेलै सोहाग रातिके आ बस आठमा दिन जे है ओ एकटा कटहा बैंक पर लाइत पड़ि गेलै आ बैंक काटि लेलकै, बेचारी सुरधाम चलि गेलै। तऽ ठीक छै, हिनकर घरवाली चलि गेलनि सुरधाम, लेकिन बेटा पुतोहु सब तऽ हेतनि ने? की कहै छी बेटा पुतोहु के बारेमे? की अरे भेलै? सात सात गो बेटा है। कहावत में नहीं सुनलियै? 7 गो बेटा? जे 7 बेटा राम के, एको गो नहीं काम के। ई की बोल- एको गो पुतहु सब जे होशियार नहीं भेटल। जब बेटे नहीं नीक है तऽ पुतहु कतऽ से नीक रहतै? तऽ हमरा ई शादी कऽ के लऽ जेथिन तऽ हिनकर बेटा पुतोहु थोड़े घरमे रहऽ देतनि। चुप रहू ना। आँय? आँय रे, हम छियै ओकर बपहिया, एक नंबर के खतरा, एक नंबर के होशियार, बुझलहुँ की नहि? ओकरा सबसे छुपा कऽ बैंक में एखनो जे 40 लाख रुपया रखने छियै। 40 लाख? हाँ। हम तऽ कहियो सपनोमे नहि सपना ओहिमे जे एको आना मांगतै तऽ नहि दऽ सकै छी। 40 लाख वाला जे छै से हमरा दुल्हा भेटतै, आब तऽ हमर आनन्दसँ जे छै से जिन्दगी बीततै। झुलमे लाल। हाँ, आ ओहिमे से छा सब कहै जे बौआ बाबू कनि दऽ दऽ, तऽ ओहिमे से 500 1000। हाँ। एकदम नहि दै छियै। अच्छा, नहि दै छियै? एहि दुआरे नहि दै छियै कि जब तू हमरा नहि देख रहल है नीक जकाँ तऽ तोरा हम किया देखबौ? तऽ ताहि दुआरे अपना चलते हम 40 लाख रुपया बैंक में जमा केने तऽ छी। कहलियनि कि तऽ देरी की करै छथिन? किया तऽ हमर पंडीजी घरवला आबि जेथिन। ओ। हाँ। यानी विचार कऽ लेलियै? हाँ, कऽ लेलियै। तऽ चलथिन ने, लेकिन शादी कतऽ करथिन? शादी की करबै? आँय? शादी बुझियौ भऽ गेलै। आँय, माला यहाँ पेरनाहे छी। हाँ। अहाँके सिर्फ जे है सिन्दूर भरबै आ बस भऽ गेलै बियाह। तऽ ठीक छै, चलथिन। मंदिर आर छै ने हिनका गाँवमे? मंदिर उन्दिर छोड़ो, कतऽ जेबै? हाँ। अहाँके पति आबे से पहिले एतऽ से दुनू आदमी घसकि जाओ। हाँ, चलथिन। बुझली? ई पोटरी छोड़ि दै छी, ई छोड़ि देथिन, नहि लऽ फेंक जेबै हम। दियौ, फेंक दियौ उधर। हाँ, चल चल, भागू दे। चलथिन। आउ तऽ। बाप रे बाप, बहुते टाइम लागि गेल हमरा तऽ। ई ततेक ने खिया देलक ससुरारिमे से कब्जियतके शिकायत आबि गेल, उएहके चलते हमरा टाइम लागि गेल। झोरा तऽ हमर फेकल है कऽ, हमर कनिया कतऽ गेलै? कहाँ गेलू ये? ये हम चलि आयल छी, ये हम पंडीजी छी। पंडीजी कहाँ छी? जा, कहाँ चलि गेलै? देख, फोनो चलि एलै। हेलो। हेलो। हाँ, हेलो। हाँ, के? अहाँके हम कनिया छलहुँ। ओ हाँ, ई कहाँ छै, कहाँ छियै? कहाँ नहि, एहि दुआरे हम फोन कयलहुँ जे ओहि जंगलमे हमरा खोजैमे अहाँ ओना कऽ मरि जैतियै रहए। हाँ। एहि दुआरे हम अहाँके फोन कयलहुँ। आब हम अपन संसार घर बसा लेलहुँ, आब हमरा अहाँ बिसरि जाउ। अरे बाप रे बा। ठीक छै, राखै छी। ए सुनू ना, देख, काटिए देलकै तुरते। देख लेलियै अहाँ सब? आँय, अरे हम कते खुशीमे एलहुँ, अल दल से एलहुँ अपन बहूके बिदागरी करबाके आ बियाह कऽ के आयल छलहुँ, से हमरा घर पर जायत एकदम रहत हमर कनिया बनिके, आ से देखियौ केहन फ्रॉड निकललै। ओ तऽ दोसरेके साथे चलि गेलै। आँय, जाले हम एने गेलहुँ झाड़ा फिरै लए, ताले एने पार भऽ गेलै। आब अहेँ सब कहियौ, आ नारी आ गाड़ी पर कखनो विश्वास करैके चाही? देखियौ, उएह दुआरे कहै नारी आ गाड़ी पर कखनो नहि लोक विश्वास करए। नारी आ गाड़ी कखनो भी खराब भऽ सकैए।